अरे आ तू बहु साथी हमरा से लड़ै छी बहु साथी में हमरा से चमका के बउआ नहि आयल छै तब तबे से भिड़ल छै खूब के हमरा से लड़ै छै है छोड़ ने दही तऽ केना एहिमे करबै? कथी अहाँ छै? की बुझै छियै? एकोटा सामान जे यदि ओसरा पर चलि गेलै तब तऽ अहाँ बुझबै चुप न तू हम की भेलो बाप के ओसरा रहैत रहै छी। बाप के ओसरा छोकरा हे हे भगवान फेर है उठा तू दे। छोड़ ने दही हम छबे करिए ए देखना तो देखी रे देखी देखते की देखते की केना केना लाइत लगा छिटै छौ लाइत लगा छिटै छु ए जेबो ने करते अंगना घर लाइत लगा छिटै के छु। बता का जतो रे नहि हे जेहना छी ना हाँ। तहिना बोली भाषा राख आ बहु जे बर्तन फेकलक कथी छै कथी छै फेकतौ न हाँ एहिमे कथी छियै ओहिमे अल्हुआ छी हेलो एक दू याय। पीस दए दिह ए कथी ला ओकरा बचा के खोलै छ आ देखै छ अरे सुख दुख बचा आइ गेलो जो छोदी उड़िया आलुए खातिर धकेल देला रे के ना बोला तोरा काम नहि भेटै छै जैसे मचा आ हम तऽ कहलियै आलुआ छै तऽ कनि सोहि के दू पीस खा लेबै आलुआ छै दू पीस सोहि के खा लेब दाँत छै ओते थोड़ी छै लरम लरम आलुआ लगै मन छै के लौसा सेहनता तऽ मने में राखि देता अल्हुआ खाइ आ सेहनता डहि नहि गेलै अल्हुआ गेलै घर हे गे एते झमा झावर हमरा नहि नीक लगै छै तोरा ससुराल के सामान में आगि लग जान छोड़ भीड़ै छौ अथी। हेलो बाप कनि सामान घर हे, दऽ दही सुन ले एकर आवाज सुन ले तोरा घर में हम ताकबो तोरा घर से ताकबो ले ए ताकबी ने। आ ठीक कहै छी हम कहलहुँ ठीक है हम तो सदा अरे ठीक बाप है कनि सामान घर कर दे ए एकोटा सामान घर कर देबै तू सामान के बात करै जा सामान के बात सामान घर देखै छियै एकर देखै छियै एकर गोली बानी पानि भीज जेतै कनि सामान घर कर दे नहि छोड़ कतऽ राखबी गे ए जो जे मन जो से कर हमरा नहि कर बना छान देखबै तोरा ओकरे आर से मन ठीक है तोरा छाती जुड़ाइ छौ ने जो ना छाती जुड़ाइ छौ ने ए बुढ़बा ए चला ना पहिना कतऽ चल अरे पुलिस का जान के परानी के मन ठीक कए देबै चल चल हे छोड़ न दियो यौ नहीं आना जान दियो पुलिस का यान बा ना बाप से भेंट का तो दुनू अरे अरे बूढ़ मत के पूछतो कौन ए पुलिस चला ना जो चला ना कते ए बाबू अरे सुन ले सुन ले सुन ले चल जी हां बुढ़िया के छमकी पे एताया एताया कतऽ जाइ छै सुन न कही। हाँ हाँ आन गाम के जज हाँ। ना लड़ाइ जाइ तो भा तोरे छी आइ न लड़ाइ छौ कुछो छौ बात बुझम कही नहि नहि हे माय जे चलि जाइ छौ तऽ गुदुर गुदुर आ माय लग मन जे तऽ एकदम आ एकदम टाइट भए जाइ छी झौसा बियाह जकाँ फूलि जाइ छी पहिने तू ही यही बाद में छोटका हिले आब ओते पुलिस लऽ जाइए। आब लॉकडाउन में फंसल छै कह सुन ले हमर बात बाज न। जी आब भी सामान भी कनिया के बुझा सुझा कऽ आ कनि मानि जो गप जेठ भए तू औते भी तऽ काम नहि हेतै हम औगताइ छियौ नहि नहि हम औगताइ बुढ़िया छियौ कखनो कखनो बनि दै छै ने खा तऽ बैग राख नहि निकी की करी लॉकडाउन फंसल छै आ सामान भीज जेतौ तऽ कनिया हमर एकटा बात बुझबही हँ। कनिया हमर जे छै ने हँ बहुत सुशील आदमी छै संतानी नहि नहि ठीके कहै आ माय केना हर हर पट पट करैत रहै छै आ ओहिना बैसे छै माय छियौ तऽ माय आ तोरो तऽ छियौ। कनिया छियौ कनि तोहूँ बुझा दही कनि हमहूँ बुझा सुझा देबै तब ने हेतै आ एक बैग औगते ओकरा बोली पर झोंटा झोंटबै करै लए चाहै रसे छौ सँ बजबी तब ने हमहूँ सुनि रस जेबै सँ। रस सँ बजबी तऽ रस सँ हमहूँ बजै। सुनि जेबै ने आ ओना करबी तऽ नहि हेतौ ए एकटा बात कह कह तऽ तऽ। तोहर सामान चुनी हँ। आ हमरा रास्ता पर राखबी आ भाय भैयारी एके ठीन रहबी के देख सुनि देबही तऽ आ बुढ़ारीमे कतऽ हमरा खून करेबी कह बाबू गो हँ हमरो तऽ सएह ने मन छौ हँ हँ गो, आब ठीके छै बाबू तोरा पर सुरता नहि छै हमरा छै बाबू। आई मे एगे छमक एबे गेलो अगड़ा ही लगबे ओकरा देखी ने चल समझा ने देबै चल ने देखिए नहीं तो चल जेतो पुलिस समझा ला कनी आ देख। पुलिस ला जे जेतो तऽ अबरी वएह मुँह झाड़ि देबै बुढ़िया के हमर। चलू पहिले गप कनी देख ले। सब काम तोरा हम अच्छा, हम जाइ छियै बुढ़िया घुमा के आनै रह। ओ मौगी मेहर के गप्प हम नहि रहबै। नहि रहियौ। चल न तू। माता पिता कियो तऽ हम नहि बुझै छियै। अच्छा, ठीक छै। कनि बना दिअ बुझली। ले। सारा काम देखबै तू। चल बुढ़िया के लाहे गो जो गो। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।